अगर अहाँ लंदनमे छी आ कोनो पूजा पाठ करऽके अइ तऽ असुविधा बहुत होइ छै, अहाँके सामाने नहि भेटैए। आर अहाँ अगर मैथिल छी आर अहाँ चाहै छी कनिक अहाँ विधि विधानसँ पूजा पाठ करी तऽ ओकर रिक्वायरमेंट तऽ चाही। बिना ओहि सामानके अहाँ केना पूजा करबै? अहाँके मोने नहि मानत। आइ अहाँके बतबै छी, एकटा एहन स्टोर छै लंदनमे जे अहाँके घरमे डिलीवर कऽ देत 24 घंटाके अन्दर। ओहो अखनो अहाँके पास वक्त अइ, अहाँ लंदनमे छी, अगर मंगाबऽ चाहै छी तऽ अहाँ एहि स्टोरसँ मंगा लेब। देखियौ, अहाँके की चाही? सबसँ बेसी जरूरी पान के पत्ता। कतऽ भटकैत रहब? देखियौ, पान के पत्ता आरामसँ 24 घंटा के अंदर ऑर्डर करऽ के आबि गेलै घर में। देखियौ, पान के पत्ता। आर बिना पूजा करी आर ओतऽ अगर अहाँके लोटस नहि भेटै तऽ केना हेतै पूजा पाठ? तऽ दिवाली में लोटस बहुत जरूरी छै, तऽ ओ भेटनाइ बहुत जरूरी। देखियौ, कतेक बढ़िआँ आब खिलऽवला छै, ओहि स्टेजमे भेटलकै। अगर अहाँके चाही आम के पत्ता, जेकरा कहै छै आम के पत्ता नहि कहि दियौ, पल्लव कहै छै ओकरा। बिना पल्लव के पूजा पाठ केना भऽ सकै छै? ई छै अहाँके पल्लव, जाहिके ओहिके जरूरत बहुत बेसी छै पूजा पाठ कार्यक्रम में। बिना पल्लव के पूजा पाठ नहि हुए। आर पूजा करबै आर दूबि नहि चाही, दूबि के बंदोबस्त कतऽ से हेतै? दूबि भेटतै? अहाँ अहाँ बाहर जाकऽ कतऽ से दूबि पकड़बै? कतऽ से उखाड़बै दूबि? देखियौ, दूबि भेटलैया आ पूरा घरे में भेट गेल छै। आर पूजा पाठ के विधि विधान में दूबि के तो मतलब मैथिल समाज दूबि के तो अतेक बेसी जरूरत की कहू। ओहिके बिना तो अहाँके मोने शांत नहि हैत कि दूबि के यूज नहि केलहुँ पूजा पाठ में। ओहिके बाद सुपारी, जे कि बीटल नट सुपारी के बिना सुपारी तऽ चढ़िते छै। 5 खंड, कथी कहै छै ओकरा, 5 खंडी, 5 खंडी, 7 खंडी ने सुपारी, ओ तऽ चढ़ाबे पड़तै, ओहो भेटलै। ओहिके बाद लाल कपड़ा, वही विधि विधानसँ लाल कपड़ाके जरूरत पड़तै। आर अंतिम तऽ नहि छै, लेकिन एहि बॉक्सासँ एकटा अंतिम चीज निकालै छी, जे कि ओकरो विधि विधानमे बहुत बेसी जरूरत पड़ै छै, बेलपत्र। आर ई एलै बेलपत्र पैकेटमे पूरा। तऽ आब अहाँके बतबै छी कोन दोकानसँ अहाँ ऑनलाइन मंगा सकै छी। ओकर नाम छै सुजाश, SUJASH, सुजाश। अखनो टाइम अइ, अगर अहाँके चाही तऽ अहाँ ई सब मंगवा सकै छी। आर जबरदस्त छै ई अहाँके। सबसँ बेसी जबरदस्त कहला कहि रहल छी, अहाँके 24 घंटाके अन्दर अहाँके घरमे दऽ जायत। तऽ अहाँ एहि दिवाली बहुत तसल्लीसँ मोनके शान्त कऽ कऽ भगवानके आराधना करू आर मंगा लिअ सामान जे अहाँके चाही सुजाशसँ।